सब आदमी के एक के रेसिपी देखा रहा छी। देखियो एग फ्राई कर रहल छी, फ्राई हेतै। यहाँ के फ्राई में एग देने छी, एकरा एक बेर चलेबै। कम आँच पर अहाँ के ई भऽ गेल जीर, तेजपत्ता, फोरन, मिर्ची भऽ गेल, टमाटर, धनिया पत्ता, प्याज। के बाद अहाँ के बन रहल अछि, देख लियो। 5 मिनट और ही लाल हेतै, ओइ के बाद एकरा फ्राई कऽ के निकालब। देखियो अभी हुआ वाला है, अभी भऽ जेतै 1 मिनट में। अहाँ के देखियो एक मिनट में भऽ जाएत। भऽ गेल, अब एकरा निकालै छी बेरा बेरी। फोरन में अहाँ के तेजपत्ता, जीर देलहुँ, तेजपत्ता, मिरचाई दऽ देलियै। मिरचाई, जीर, तेजपत्ता, फोरन, प्याज देलहुँ। एकरा कनी बढ़िया से ग्रेवी जब तक लाल हेतै भूजैत रहबै। नून दऽ देलियै जे ई कनी लाल हेतै। ठंडा बहुत पड़ि रहल छै, ताहि दुआरे अहाँ के हम शुरू केलहुँ हैं आइ अंडा पार्टी। देखियो भुजा रहल यऽ मस्त। ग्रेवी जते बढ़िया हेतै एकरा बढ़िया से भूजू। भुजला के बाद एकर ऑलरेडी स्वाद बहुत नीक लागत। हम नॉनवेज बहुत नीक बनबै छी। एहिमे अहाँ के हल्दी, धनिया, जीरा सब के पेस्ट छै। सब मसाला एहिमे अपन छै पीसल, देबै एहिमे मिला कऽ बढ़िया से। फिर एकरा भूजऽ के छै। अब एकरा 15 से 20 मिनट भुजा दियो। छोलनी चला कर 15-20 मिनट के बाद एकर कलर, प्याज पूरा अथी भऽ जेतै, गल जाए, तहन एकर फिर एहिमे रस पानि दऽ देबै। देखियो 10 मिनट के बाद एकर कलर कते बेजोड़ लागि रहल अछि। ग्रेवी बहुत नीक तैयार भऽ रहल यऽ। देखियो एहिमे रस दऽ देने छियै, पानि। आब एकरा 5 मिनट बरकैए। 5 मिनट एकरा ढकि दै छियै। अभी 5 मिनट में भऽ जेतै, तहन एहिमे अंडा डालि देबै अहाँ के। अब ओहिमे अहाँ के अंडा दऽ दै छियै। ग्रेवी तैयार अछि, भऽ गेलै फाइनली। ऊपर के जे प्रोसेस छै, धनिया पत्ता, अहाँ देखियो बनि गेल। तऽ हमरा अहाँ सब सपोर्ट करू। अहाँ के डेली एक एहने ब्लॉग सब अहाँ के देखाएब। धन्यवाद।